घरमे रही एनाहिए बैसल तऽ प्रभाकर जी हमरा बम्बईसँ फोन केला जे यौ एकटा बात कही। हम कहू ने। गोनू झा पर सोचलियै जे वेब सीरीज बनाबी। हम कहलियै ई तऽ बड्ड नीक काज। तऽ अहाँ गोनू झाके कैरेक्टर करियौ। हम कहलियै हम कऽ पेबै? किएकि हमरो बुझल अछि गोनू झा बहुत पैघ ठग छलखिन हेँ, बहुत बुद्धिमान छलखिन हेँ। तऽ कहलियै हँ ठीक छै। फेर जखन बात भेलै तऽ पाइ नहि भेटत। हम कहलियै अहाँके तऽ पहिले कऽ चुकल चुकल छी जे कमाइ तऽ ई सब रहल छै, जेना तेना सबके गुजर चलि रहल छै। अपन मैथिलीके लेल अगर घरसँ अगर खर्चो कऽ कऽ करऽ पड़ै तऽ करबाक चाही, किएकि मैथिलीके आइके डेटमे यूट्यूबर्स बहुत छै अहाँके जे किछो बना दै छै, अहाँके किछो गरियाइएके वीडियो बना देलक, ओहो वायरल भऽ जाइ छै। ऑडियंसके टेस्ट चेंज करबा। दोसर हमर अहाँके बच्चा सब कार्टून देखै छै, हँसै छै, किएकि नानी दादी सब आब खिस्सा नहि कहै छथिन गोनू झाके। हमरा सबके घरमे घुसबाक रहै, अपन जे अबैवला जेनरेशन छै ओकरा सम्हारबाक रहै, तऽ हुनका गोनू झाके बारेमे अवगत करेबाक रहै।